कनिया हाँ देखो, बाजी आब आब तोरा सेवामे तऽ हम कोनो कमी नहि करै छियै जखनी से जे कहै छौ से करि दै छियै आ तोरा आगे ओना मछली कच्चे कच्चे खाइ छलौ हम तैरो के खिएलियै बना के सुन्दर लगलो ने बहुते अच्छा लागल हम कथी कहै छियै तोरा हाँ से हमरो तोहर ना चेलिन बने के मन करे है ए चेलिन बनबै हमर हाँ तऽ बात कथी ओ बाजा हमरा सीधा सीधा के नहीं ये कि तू जे एना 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 जे करै छै कि नहि जादू हाँ हमरा सिखा दो ना ए अहाँ सिखबै हाँ ठीके छै अहाँ हमरा एते सेवा केलियै तऽ हम प्रसन्न छी अहाँ से ठीक है हम सिखा दै छी देखो पहिले सबसे पहिले अपन हाथ एना करे के चाहिए हाथ के सबसे पहिले एना करे अभी मंत्र बजबै तऽ सबके कान पातर है सुनि लेतै आ तब एना के आ जकरा पर मारे के ओकरा पर मारि दियौ ए से बात हाँ ये एना ना करे के ना हाँ एना ना हाँ आ तकर बाद जे मंत्र कहल से हाँ आ जे कहबै से भऽ जेतै हाँ हाँ मने में ये बनि गेलै बनि गेलै बनि गेलै हो बाप आब हमहूँ सीख गेलियै कनिया मन लगै छ हमरा जे बकरी बनेने छ आब एहने रहतो हम आब सुतिन के बेटी के खरिए बना के रखबै आ खाली घास किए हो मजा तोरा कथी बुझेलो तू हमरा खड़िया बना देबही आ तोरा कुछो नहीं बुझेतौ आय हमरो जादू हमरा है आपस आवे के बुझली है अब तोरा काली को लोटी हम छोड़बो नहीं हमरे जादू तू हमरे पे इस्तेमाल केला अब तोरा हम भैंसी बना के छोड़बो गे माय ओए, कथी भेलै? कथी भेलै? कथी भेलै, माय? कथी भेलै? ओकरा कहिना नहि जादू करेला ए चंद्रमुखी की भेलो की भेलै उ पुछलो माता से पुछलो कथी कहलियै माय हम जादू सिखलियै कनिया से बुझलियै तऽ हम कनि इस्तेमाल केलियै तऽ खरिया बना देलियै कनिया के तऽ ओ अपने वापस चलि तू गेलै कल जादू सीखे चल गेले गा तू कल जादू सीखे चल गेले बंगाली जोरे जादू बनबे तू रे बेटा रे कहीं ना हमरा की कहै छै भैंस नहि बनबै लए कहै छै भैंस बना दे माफी मांग माफी मांग ए कनिया रे गोर लगै छै हमरा माफ कर दो चंद्रमुखी। आगिन बला तोरा नहि बनेबो कुछो नहि चंद्रमुखी ए, भालो करबो तोरा हम माफ करे ला कह दै छियौ लेकिन आइ दिन से ई गलत फहमी में नहीं रहिया ठीक है ठीक है अब छोड़ आब न कतु बात जादू सीखे के कोन जरूरी है माय है ना जो चाय बना के लेके आ अच्छा चाय लते हमरा फेनु आब हमरा जाऊ पड़तै कत बंगला न जाबै फेनु नहीं वो तो जाए को कोनो जरूरत नहीं ये तेरा बुझली नहीं जाए पड़ते हम चाय बनाना आबै छियो ओना तऽ बुढ़िया के हम सिखा देलियै बनबै के खाली आ वापस केना अबे है ओना नहि सिखलियै अहाँ आब ओकरा हम सिखा दिया कहियो तो त माय के जादुओ टोना सिखा के डेनिया बना देबी डेनिया एहिके मतलब एहिके मतलब हम डेनिया छियै तू तू त चित्ते छे कथी हम कहियो हम ए, जल्दी डेनिया छै ने रुक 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 पहला बनो हमरा पहला बनो अभी खेत में ले जात कोई जोते तोरा से बहुते डर लगित रहिया घूमे जेबी घूमे काच जनकपुर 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 हाँ मैच हाँ जनकपुर ए, ठीक ठीक चल ना ता चाय पी लै छी चाय पी के कनिका हमहूँ पियब हम तऽ कहै छी छोड़ि दही बात के चल घर अहाँ तऽ ओहिना डराबैत रहै छियै हम तऽ डराय वाली नहि छियै देखियौ तऽ बौआ देखियौ तऽ केना डरा है ई भाई सराधी के बेटी पाँक पाँक कर कहै छियै छोड़ि दही पंचायती नहि बैठो चल घर तऽ चानी पर बैठी आ कहै चल देख तू डेरा नहीं बुझला हिम्मत से काम ला ओहन ओहन लेडीज के नहीं रह नहीं देबे हम टोप समाज में बुझला बुझलो नहीं ए बौआ हाँ काका के उ महिला ला ने ओकरा पकड़ के अइला लाबऽ पड़तै जाले ओकरा नहीं लेबे अइला ताले कोनो गुंजाइश तऽ नहीं हम जाइ छियै लाबऽ काका हाँ। अहिया बैठल पकड़ के लाबा तू ओकरा हम जाइ छी ओकरा लाबा जे करऽ पड़तै हम करऽ ला तैयार छी तू बोलबो पहिले ओकरा लाबा लाबा ओकरा पकड़ के आयो बकरी फेनु चल गेलो आय आ बकरी चल गेलो तो पंचायती बैठावे के कोन जरूरी हमरा कहता न तू चल ल पंचायत बैठल पंचायती बैठले फेनु ई कथी कर करत तू हां मछली मारि गेल है या घड़ी डमरू के ई न सुधरलो अभी तक माय बैठबो दियौ ने बैठा के कथी करबे करतै चलू बैठू अइया यहाँ से बैठू बैस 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 कथी हो काका एकरा न समझाबै छु यो, यो, दिन राति पंचायतीये में लागल रहै छी पंचायत हमारा हमारा पंचायती के होइ छै। तऽ पंचायती बैस, बैस। बैठा। हैया बैस, हैया बैस। आइ ये बौआ कथी कहि के पंचायती बैठे नहीं ये आइ केकरो हाथी बना दै छियै, बकरी बना दै एकर छियै। शिकायत है। हाँ। हमरा घर वाली के हाँस रही बना देने ई कनिया। ए तो उ शिकायत है। हाँ। है। हां त बिसरि आइ हो, गेलियै ए, बनैले छलियै से। अहाँके काका एकर घर वाली दिन राति गाड़ी पड़ै छै घर लग, तोरा निमन लगतो? छोड़ दो रो, घर नहीं पड़तो रो। ए, अपना बात कहो, हमरा से कह जाइ छौ। तू सब बैस, बैस। दिन राति जे गाड़ी पड़ती केकरो घर के गाड़ी में, केकरो निमन लगती ई बात? तऽ बकरी छागरी कथी लए बान्हि के नहि राखै छियै? कथी लए बान्हि के राखै छियै? बकरी कथी लए के छोड़ि दै छियै? तऽ बत्तख बत्तख न बनातू तऽ का का यार हे चुप बनाइ देतौ। फैसला कर। है, तू सब हल्ला नहीं करा, सबके फैसला होते। काका ये हेबे कर। है तो सब हल्ला करबा कि शांत रहबा तो सब? देखो काका, नहीं गलती एकर है आ नहीं एकर है, बुझला है? गलती एकर है, ये एकर। कर गलती ए, काका, बुझला? बोल न सक जा हमरा घर वाली के बारे में कह दै छौ। ई- हमर एकरा चंद्रमुखी कहाँ कतऽ से लऽ कऽ चलि आयल है, बुझला? कहाँ कहाँ आ ई से? बंगाल। डाइन सीखने है, डाइन। बंगाल से आए हे काका, बंगाल से। ओ काका, ओ काका, देखला तोरा आगू में केना उल्टा सीधा बोल रहल है। हे बेसी डाइन सीखले, कथी डाइन सीखले हो? हमर घर वाली डाइन कोन बैठ तू। देखे छौ काका धागा। कह दै छौ काका, हम सम्हार ले एकरा। सुना सुना तो बेसी घर वाली के काका नहि उठू तऽ देखो कहि दै छी। एकर घर वाली केकरो एकर जोरे झगड़ा होय नहीं, बुझलो काका? तऽ ई डनिया बुझलो कहाँ कतऽ से एकरा लेने है, ओकरा बतख बना देलकै एकरा घर वाली, कनि के झगड़ा भेलै। कहीं के झगड़ा भेल तऽ बतख बना देलक। बुझलो? कोरा में लऽ कऽ हम आ बौआ। एहन एहन लेडीज जब समाज में रहतो नहीं तो अपनो सब पर प्रॉब्लम है, बुझलो? हे देखियो बौआ, अहाँ बेसी फटल फटल नहीं करू, बुझलियै कि ना? नहीं तो बात ठीक नहीं है। इहे सरदुआ के एते खेल है। रुक तो हम बनौने छी, तू की केलबी रे? हाँ। देखी छौ काका, तोरे सामने शिकार लकी कि नहीं? देखो केना बोल। काका एकरा कड़ा से कड़ा सजाय दहो, बुझलो? एहि समाज हम में के का करा के करा सजा एकरा हम बहुत कड़ा सजाय देबी एकरा। एहि समाज में कहीं ई रह नहीं चाहिए लेडीज। नहीं रहते। हाँ तोहरा सबके काल लिखल, काल लिखल हो तोरा सबके। अरे बा बम बम। हाँ। तो अपना घर वाली के कतौ से लायल छे, अपना घर में न रखबी। हाँ सही बात है। लोग के उछन्न करबी तो। गे कुत्ता बना दल के के केना भाग। बुझालो, केना बुझालो? गमाई गमाई गे चल गए, गे तो जा गए, गे रह तो गमाई गमाई। जो सार आप दोनों पुरबारी मोहर पर आप जाइए, आप पाँव पाँव रहले कर जो आप सार पुरबारी मोहर पर गुम खाइए आप। यार कल बना देल कुत्ता टैक्सी। बना न देते, भले बना देले। चलू माय, ओकरे सबटा खेल छलै तो तोरा ओकर बोलिए बंद नहीं होइ छलै, तोरा कुत्ता बना देले, अब दिन रात मुंह खाइत रहते। चल भले बना देले। बना बना दे। मोहारो सब तो साफ सुथरा रहते हैं गांव के। पे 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 ओकरे काम है पंचायती बैठल। कनिया लेकिन मस्त पकड़ाइल हो हमरा। हे हमरा तो डर होई कि से कनिया के निकाल तिकाल नहीं दो। क्या निकाल देते? चल तू। आई हो निकाल देते। कनिया, तू कुत्ते कैले बना देल हा? कुत्ता कहला कि कुत्ता जकाँ झाम झाम करैत रहै तै ला। ए बना बना दे बच्चा। कत्ता गेल है नहीं गेल है, देखी अभी खाए के बेर नहीं है। ई सारा धुआ कत्ता गेल है नहीं गेल है, तेना एकर बाप प्रधानमंत्री खाली नहीं तो गिरे करे जाय हब, कत्ता गेल हब नहीं गेल हब। कनिया बाप रे बाप जुलूम भऽ गेलो। कथी भेल भैया? गमाई गमाई आ तो घर वाला नहीं छौ हाँ। जे ओकरा कुत्ता बना देलकै गे तऽ आगे हम सब भगलियै धरफड़ा कऽ। ये क्यों कुत्ता बना देलकै भैया? बम बम के घर वाली। हाँ, बुआ अकेला ओकरा बना देलकै कुत्ता। हमरा नाइद मुँह वाली नहीं है। हाँ भैया। उ चलै पंचायत पर बैठैने से उ छोरा फट फट बजलैया जे ओकरा मरलकै या मंतर भऽ गेलै कुत्ता। उ कतऽ नहि कतऽ टहलि गेल ह, किया नहि गेलियै कतऽ गुह तू खाइत हो तऽ कनिया। ये माँ के हमरा डर लगी भैया बहुते। डरे हम घर से नहीं निकलै छी जा तक हो बाट टाट पर हो तऽ कहूँ जे पीच देतै केओ ट्रैक्टर उक्टर वाला तऽ जा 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 देखो देखो। बाबू हम कथी क्या मार करी गया? भैया नहीं करी। ए, जो न देखो गा ना जा ये माय, ये देखो my. देखो जा। केना दुखियाई कुत्ता बना देल क्यों बाबू? ये my, ये my, कत्ता खोजिए नहीं खोजिए, कत्ता होती नहीं होती, ये दया गे, ये कोन हाल में होती नहीं होती, ये दया गे, वहाँ देख छी एगो कुत्ता के, ऊ होती कि के होते, कथी करिए नहीं करिए। अपना गांव में तो कोई उजरका कुत्ता तो नहीं है, बुझाई इहे है। कुरीबा कोई छी? हाँ जो पत्थर सुटकी हमें चाहिए। ये कोई पत्थर सुटकी के इहे है बुझाई। हाँ। भाई आई छी आई। गेहूं बाला ये बना दल के कुत्ता हमरा। ओकरा से केला गेले मुंह लगावे या से बना देलक कुत्ता। वो दिन लाइन मार लेता के बदला निकाले। ये ते कल अच्छी छी आई है, तोरा कुत्ते में नहीं मन लगी हो आई। जैसे सत्तरी वाली दीदी ला कहे नहीं ठीक कर दे तू कर पुता, जाय छी ल जाय नहीं कह दी तो नीक से हम गाड़ पर के निहाल कह देबी, अपने मने ल जती नहीं ठीक कराबे। ये ये नहीं काटू ना, हम अहाँ के घर वाली छियै। चलू ने लऽ जाइ छी। उठाओ डायरेक्ट। ओ बा, उठबो नहीं करी हो, कत्ती भारी मुर्के वाला। जाइ छी एकरा लगा केहनो को के ठीक करा देबी। कनिया देख, ये ना करके चूल्हा में से छर निकाले दे। वो खैली कि नहीं खैली? आय, हमरा त एकरा त कथू नहीं बुझाई। ये दीदी जी, ये दीदी, हमरा घर वाला काहे कुत्ता कुत्ता बना देलक? हमरा बड़ डर लगी। देखियो ना, ठीक कर दिले दीदी। ये ये बौआ, ये ई एहने जिंदगी में बड़ नीक लागैत है। जी कनिया, ये हम आके गोर लगे छै, एकरा ठीक कर दिले कनिया। ये त ये त थुथुर कैले छ साई आय। पहिले कहि दै छियै, दोसर के पक्ष लै छाल, ताहि कारण से एकरा हम कुत्ता बना देली। ठीक ओहे ला करब जब अहाँ दुनू प्राणी, कथी नाम है? डमरू। डमरू आ डमरू के घर वाले के बजा के लाओगा। गे माय, गे माय गे, ओकरा दुनू के साथ ओकरा कतू नहीं भेल, हमरे घर वाला के कुत्ता बना ओते साई पक्ष कैले लै छला। जा ना, बजा के लाबा ना डमरू के। जाओ, दुनू के बजा के लाओगा तो हम ठीक कर देब। ठीक कर देबी? हाँ, तो जाओ ताले। जी, बजा के आन दे छै, कहियो हमरा साई के ठीक कर दियला होते। जा जा। केना बौआ, मन लगे है? गुह लाग दिए ते एक चौथा उठा के लबर सटका के। क्या बेर खेलिए गु आय? हे, छोड़ दो ना, भैंसुर लगता कहले भी रही छा। है, दूर रहो। बौआ यो, कहली कि कुत्ते के जिंदगी जीव, बौआ के पोसे के माय। टेंशन। हाँ। ई सार कुत्ता के रहते लो अपना घरे। ए, ओकरे बहू लगेले ठीक करबै ल, त कनिया कहलकै ओकरा डमरू के बजा के डमरू के बहू के हे लगेले तब हे करतै ठीक। हे चंद्रमुखी, ठीक न करिए एकरा, न करिए ठीक। रह दे 4 दिन आरो। बड़ भो भो कर छले कुत्ता जका। बड साला उड़ित रहल गाछे वृक्षे, छौड़ी मौगी सबके रहल लाइन मारी। ओ छेबे केले तहिने।